नमस्कार सब गोटे के, हम संचिता कर्ण आइ खीरा के अचार बनाबऽ जा रहल छी। खीरा के अचार बहुत सिंपल छै बनेनाइ आ बहुत जल्दी में बनि जाइ छै। एहिके लेल लऽ लेने छी हम दूटा खीरा, साथे हरियर मटर भिजा कऽ, हरियर मिरचाइ और एकटा कागती। साथ में एतऽ हम लऽ लेने छी 1 चम्मच नून, आधा चम्मच हल्दी और आधा चम्मच धनिया के पाउडर, 5 फोरन आ तिल लऽ लेने छी भूजि कऽ पीस कऽ। साथे लऽ लेने छी एतऽ हम आलू उसैन कऽ, एहिके हम पहिले छील लेने छी। 2-3 चम्मच जते हम सरसों के तेल सेहो लऽ लेने छी। एतऽ खीरा के अचार बनाबऽके लेल सबसँ पहिने हम खीरा के छील लै छी। खीरा के नीकसँ पहिले छील कऽ तकर बाद एकरा हम काटि लेब। खीरा हमर छिला गेल छै, आब हम एकरा छोट छोट पीस में काटि लै छी। टुकड़ा टुकड़ा कऽ कऽ एकरा हम काटि लै छी चाकू के मददसँ। खीरा के पीस पीस काटला के बाद एहिके हम धऽ लेब एकटा बर्तन में, जाहिमे कि हम अचार बनेबै। हरियर मिरचाई के सेहो हम बीच से काटि लेबै, एकटा बीच में चीर देबै, जाहिसँ कि एहिमे मसाला सब घुसै। मिरचाई काटला के बाद हम काटि लेबै। ताबे एम्हर हम गैस ऑन कऽ कऽ लोहिया धऽ दै छियै गरम होबऽ लए। जाबे हमर लोहिया एतऽ गरम होतै ताबे हम एम्हर आलूके सेहो पीस पीस काटि लेब। आलूके सेहो अहिना हम चाकूसँ छोट छोट पीसमे काटि लेबै। आलू एतऽ हमर कटा गेल छै, साथे एम्हर लोहिया सेहो गरम भऽ गेल छै। लोहियामे हम दऽ दै छी तेल। तेल गरम भेलाके बाद एहिमे हम दऽ देबै 5 फोरन। 5 फोरनके बदला अहाँ मेथी सेहो लऽ सकै छी। 5 फोरन गरम भेलाके बाद एहिमे हम दऽ देबै सबसँ पहिने हरियर मिरचाइ। हरियर मिरचाइके हम 2-3 मिनट तक भुजबै। मिरचाइ 2-3 मिनट तक भुजलाके बाद ई कनि कनि कलर चेंज भऽ जेतै, ताहिके बाद हम एहिमे धऽ देबै आलू। एहि लोहियामे आब हम दऽ दै छियै आलू। आलूके धेलाके बाद एहिमे धऽ दै छियै हम तखन जे लेने छलियै नून, हल्दी आओर धनियाके पाउडर सेहो हम धऽ दै छियै। एहि सबके साथमे हम 2-3 मिनट आलूके भुजबै। ओना अहाँ आलूके बिना भुजलो धऽ सकै छी अचारमे, लेकिन कनि 2-3 मिनट भुजि देलासँ आलूके टेस्ट बहुत नीक भऽ जाइ छै अचारमे। ई आलू सेहो टेस्टी भऽ जाइ छै। एहिके हमरा बेसी देर नहि भूजऽके छै। 2-3 मिनट भुजलाके बादमे हम एतऽ गैस ऑफ कऽ दै छियै। आब एकरा हम खीरामे धऽ दै छियै। ई आलू आ मिरचाइके निकालि कऽ आब हम धऽ लै छी खीरावला बाटीमे। सबके निकालि लै छी पहिले, तब एहिमे हम धऽ दै छियै हरियर मटर। साथ ही साथ एहिमे हम कागती सेहो काटि कऽ गाड़ि दै छियै। कागती हम एकटा लेने छलियै, खट्टा अहाँ सब अपन अनुसार कम बेसी कऽ सकै छी। नेबोके बदला अहाँ सब एहिमे चूक सेहो धऽ सकै छी, या तऽ आमचूरके पाउडर सेहो मिला सकै छी। आब एहिमे हम तिल धऽ दै छी। तिलके बदला तीसी सेहो एहिमे धऽ सकै छी। आब तिल धऽ कऽ एकरा खूब नीकसँ मिला लै छियै। एकरा नीकसँ मिक्स कऽ लै छियै पहिने, जाहिसँ कि सब चीज एहिमे नीकसँ मिक्स भऽ जाय, ताहि दुआरे एकरा कनिक 1 मिनट जते मिक्स करबै। अचार खाइमे बहुत टेस्टी होइ छै आ अखन खीराके सीजन सेहो छै। आब हम प्लेटमे निकालि लै छी। प्लेटमे निकालि कऽ देख सकै छी अचार हमर कते नीकसँ मिक्स भऽ गेल छै। ई अचार बनि कऽ खाइके लेल आब रेडी छै। ई अचार अहाँ खाना नाश्ता किछोमे खा सकै छी। साथे कोनो भी सिम्पल बर्थडे सर्डे के पार्टी होइ चाहे कोनो पार्टी होइ तऽ अहाँ बहुत इजी तरीकासँ बहुत जल्दीमे ई अचार बना सकै छी। यदि ई अचारके रेसिपी अहाँ सबके नीक लागल हैत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब और ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद।